कोनो भी सक्सेसफुल व्यक्तिके देखबै ने तऽ ओ अहाँके ओहिना सक्सेस नहि भऽ गेल रहै छै। ओकर पाछाँ किछु ने किछु ओकर स्टोरी वा स्ट्रगल रहबे कयलक। तहिना एकटा सुपरस्टार छथि जिनकर पिता कहाँ नहि हुनका मारऽ लेल चाहै छलथि आ जाहिसँ कि ओ 17 सालके उमेरमे अपन घर छोड़ि कऽ चलि गेल छलथि। हम बात कऽ रहल छी अखन भोजपुरीके एकटा एहन दिग्गज एक्टर सुपरस्टार रवि किशन, जे भोजपुरीसँ लऽ कऽ बॉलीवुड तक अपन दमदार एक्टिंगसँ लोकसभके हृदयमे अपन स्थान बनेने छथि। आ ओ अखन एक्टर मात्रे नहि बल्कि बीजेपीके सांसद सेहो छथि, एकटा पॉलिटिशियन सेहो छथि। मुदा हुनकर जे बात करी ने, हुनकर स्ट्रगलके, हुनकर स्टोरीके, तऽ हुनकर जे फैमिली इश्यू तऽ किनका नहि रहै छै, मुदा एहन किसिमके तऽ किछु दिन पहिने एकटा इंटरव्यू भेल रहै जाहिमे ओ कहै छथि जे हुनकर पिता कहानी हुनकर जानसँ तक मारऽ लेल चाहै छलथि, जेकि कहानी ओ हुनका एक्टिंग करऽ लेल बच्चेसँ नीक लगै छल। हुनकर पिता एकटा पुजारी छलथि आ ब्राह्मण छलथि, जेकि ओ चाहै छलखिन हमेशासँ जे हुनकर बेटा खेती करै वा पुजारिए बनै वा कोनो सरकारी जागीर करै। मुदा रवि किशनके एक्टिंगमे इन्टरेस्ट हैत, जाहिसँ कि ओ अपन पड़ोसके जे हुनकर पड़ोसमे जे रामलीला सब होइ छलै तऽ ओहिमे एक्टिंग करऽके शुरू केलथि, अथी परफॉर्म करऽके, जाहिमे कि ओ कहियो सीताके रोल तऽ आरो की रोल सब करै छलथि, जाहिसँ कि एक दिन हुनकर पिता देखलखिन तऽ ओ आश्चर्य पड़ि गेलखिन। आ ओहे सब करऽ लेल हुनकर पिता हुनका कहानी बहुत मारै छलखिन, बहुत शोषण करै छलखिन, हथौड़ी सब लऽ कऽ कहानी मारै छलखिन ओ कहै छथि, जाहिसँ कि जे बात हुनकर मम्मीके सेहो पता छलथि जे पुजारीके जे जे बात हुनकर मम्मीके सेहो पता छलथि, जेकि हुनकर मम्मी आब किछु कऽ नहि सकै छलथि, लेकिन ओ अपन बेटाके कहलथि जे तू आब ई घर छोड़ि कऽ चलि जो। ओ 500 रुपैआ लऽ कऽ तखन घर छोड़ि कऽ चलि आयल छथि। आ एखन हुनका देखबै तऽ कहै छथि जे हुनकर हुनकर पिताके पीत आ शारीरिक शोषण के कारण ओ सहऽ नहि सकतियै, जाहिसँ कि ओ 17 सालके उमेरमे घर छोड़ि कऽ चलि गेल छलथि, जे अखन बीजेपीके सांसद सेहो छथि, जे एतेक बड़का एक्टर बनलथि, सभके हृदयमे अपन नाम बनेलथि, हुनको पाछाँ ई स्टोरी छै।